हँ हेलो। हेलो। हँ, की भेलै? बाप रे, यौ अहाँ जे कहने छलियै घरमे सिकड़ी बना देबै, कहाँ बना देलियै यौ? ए, एक भरि आठ भरि के बात नहि करू, बुझलियै? डायरेक्ट 5-6 भरि के हम सिकड़ी बना देब सोना के। ओतबे नहि, और कथी कहने छलियै? और बल्ला कोन चीज बना देबै? कड़ो बना देब, हाथमे ठोको बना देबै, गर्दनमे हौसली बना देबै, गहनाके कोनो चीजके कमी नहि रह देबै। यहाँ टेंशन नहि लिअ। भीख मांगै छै तकर की मतलब? हमरा नहि छै इएह उपाय। एक एकटा कस्टमर चलै छै 500 1000 रुपया खुदरा बात करै छियै हम। हे, ठीके छै, मगर अहाँ पर हम विश्वास केने छी। फोन फोन राखू, फोन राखू, फोन राखू, फोन राखू। आबि गेलै कस्टमर ये, फोन राखू। ए मैडम, कथी कहै छौ? बड़ी घर घर के छियै, कुछ दान पुण्य कए के जाउ ने। भीखे मांगे छियै, 500 रुपया दए दियौ, बहनी कए दियौ। हमरा लग खुला तुला पैसा नहि छौ, हमरा नहि कह। ए, सुनू ने, 100 रुपया दियौ ने, 100 रुपया। नहि छै खुला। 50 टका नहि यऽ? कहै छै नहि छै खुला, तऽ कहै छै 50 टका ने छै। हमरा नहि बुझि पड़ैए कोन। मैडम, मैडम। ओतऽ से जे पछुएना आबै छी, एकटा कुछ सुनै नहि छी। 20 टका दियौ ने, 20। नहि छै खुला हमरा। 10 गो रुपया नहि यऽ? नहि छै, 10 रुपया नहि छै। मैडम। दिमाग खा गेलै हमर। 5 गो टका दियौ। नहि छै खुला तऽ कहै छै तऽ एकदम नहि सुनै छ। 1 रुपया नहि यऽ? एक से तखन से तोरा पछुएना आबै छ आ कहै छ सुनै नहि छ। नहि छै हमरा लग खुला तुला। तब तऽ जतरा हमर गड़बड़ा गेलै। सुनू। पैसा नहि छै तऽ नहि सुनै छ। 1 रुपया नहि यऽ? नहि छै पैसा खुला। ए, नहि यऽ तऽ लिअ, एकटा चूमे हमरा दए दियौ। चुम्मा दे दियौ? कथी छै? एते चीज मांगलियै, देबे ने केलियै। चुम्मा? 500 मांगलियै, नहि देलियै। 100 मांगलियै, नहि देलियै। 150 है। देखा हो बाप हो। 150। जे नहि मांगलियै से अंधून दै छियै, हैं? जे नहि मांगलियै से अंधून। हे, देखी तऽ। फेर मांगै छी? रहलै आब कोनो बात? मांगबी आइ दिन से पैसा? जतरे गड़बड़ कए देलकै ये हमर, जतरे गड़बड़ कए देलकै हँ। देलियौ ना। जे नहि मांगलियै से देबही? और लेबही आब? रह, दोसर दिना हमहूँ मांगे लए एबै, तब देखियौ कोन रूप हम कसि कऽ आबै छियै। जखन से कहै छै खुला नहि छै, खुला नहि छै, तऽ पोते से पछुए ना। खुला नहि छै तऽ हजरिया नहि छलऽ? हजरिया दै छै। बोलो से मारि की।